पिया पिया कह के गोरी पी गयलियो गे। आ तोरो मन छो हमरो मन छो बुझि गेलियो गे। बाबू दारू में जे मजा छो दुनिया को कोनो चीज में नहीं मजा छो। दारू पिए में अलग मजा छै। बात नहीं बुझे हम तो कहै छियै सब दुनिया में दारू पियो अब मौज करो। कस्तो लागो मेरो स्टाइल। म्या गे म्या खाइ ले लाने गे। म्या देलकै पैसा पैसा दारू। बाप रे बाप जिया हो करेजा जिया। मर कथी छै रे? ई कथी छै? ई ई कथी छै? हाँ की छै? म्या छी ने गे। नहि म्या नहि छै। ई बोतल जे लए लेने छी आ एते जे तोरा हम पैसा देने रहियौ ने जे 10वीं में सब लए कपड़ा लिह। हाँ, नीक नीक नीक। की छोटका बेटा बड़ पैसा के बर्बाद कली रे आनंद। बड़ बहुत बड़ बढ़िया। क्षति कली, बड़ क्षति। बहुत बढ़िया। ई की छै? ई पानि छियै my बाप। पानि छै, महकै छै एकदम दुर्गंध दारू छै। दारू छै दारू। आ पीठी तोड़ि देबौ। हाँ। भैया, एके बेर लै तऽ। हाँ, एके बेर ले लेना छियै हम। कते लेने छी? लै ना। हाँ, लेने खाउ कऽ ले आब एकरा मेघ दही। एगो बाप फासुल छै ओना भेको मेघ की। हाँ, बढ़िया। आ दसैँ मनेले खाउ कऽ ले ले दसैँ मनेले। की पीलही तू? सब पैसा के बर्बाद आ कर। कपड़ा की केली? ड्रेस आ कहाँ छै कपड़ा? किछो नहि छै दारू के। हे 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 छे। रे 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 पूछो जे ना हे कपड़ा की केली? कपड़ा भैया जे थो न। हाँ, चल गेलो दारू दोकान में। दारू दोकान में गेलियो जी। दारू वाली कहलिए हमर my ले एक बोला साड़ी ला भैया ला। हाँ, बड़े करे की केली? दारू दोकान में साड़ियो बिकै छै भैया। एगो 9000 रुपया देलियै सब लए ले। भैया देलिए हम। हाँ हाँ, दारू दुकान वाली कहली साड़ी दही। साड़ी नहीं देलकै। नहीं दे दारू दोकान में खूब हाँ, साड़ी भेटै छै। रे रे झाड़ि देबौ जा, झाड़ि देबौ। कहलकै कांचे में लिवेला रे कुमरा पाकल छह छी ले खूब क ले आ खूब क। एगो बाग अमृत से my गे। हटा बना हटा हटा। रे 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 फेक ना। कहले कांचे में लिवेला रे कुमरा पाकल छह छी। आब ई बात बुझै छै। लिलुआ झाड़ि देबौ, झाड़ि देबौ या लिलुआ पकड़ी दे तू। रे रे बैठ एतना बैठ बैठ बैठ। दारू कते महग छै भैया? हाँ, बहुते महग छै, हीरा मोती से महग छै। बैठ, तोहर गलती नहि छै। ऐ, कथी करे में कठला छै अंगना में? आँय? हैया एकरा कहियो ना। कै दैया कै दारुए दारू सत्तर कम ने अंगना घर गन्हाबै छै। आँय ये दसै पड़लै आइ कल स्थापन छियै आ ई अंगना में ई दारू के ई कथी छियै? आँय दारू के फैक्ट्री खुलल छै? छोड़ ना मना। जाबा शरीर में जेतै ने ताबा ई अस्थिर रहतै ने। देखी प्रिया में हरला चाटे छै रे। तलक ले गो म्या गो म्या कते चोट गेल छौ एहिमे हारै छै से चाटे छै। अहीं के सन केलहा छियै देने छलियै ने पैसा कपड़ा लत्ता किनै किनै ला की करलकै ये? एकोटा कपड़ा लए के नहि एल। हमर घर वाला के कमावत कमावत एकटा देह पर गोस गुदा नहि चढ़ै छै आ एकरा दारू पियत पियत नहि की चढ़ै कहै छै। छै हमरा गजब हमरा गजब कते कते नहि मारी नहि मारी छोड़ दे। काहे नहि मारतै ये? काहे नहि मारतै? ई तोड़ि देब हम तोरा पिट्ठी। भाइ पीबी हमरा कते गजब करबै छी तू? यही के सन केलहा छियै अखनी गजब होइए यहाँ के लोक घर में एकदम से। ककरो लग गंजियो पेंट आर नहि लेलही। ओकरे पकड़ै छै ले तू हाँ जो ना ओकरे संगे जो भैया पकड़े। गंजियो पेंट नहि लेलही ककरो ला। लेने छियै। कतऽ एहिमे छौ? हाँ, एहिमे छी। पकड़ न। कथी कतऽ जेबही से? पकड़ा तो कते चढ़ेली। रह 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 गौ म्या गौ म्या अरे दौड़ ना हमरो गिरा। बैठ ने दही। गौ मार बैठ दे बैठ। भैया बैठ ना, घर परिवार से बर्बाद भइए बैठ गेलै। बैठ बैठ ओना चल। रह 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 चल। गै ई सब नौटंकी बुढ़िया के छियै। कहै छी तऽ हमे लगै छै एकरा भरि दे आ ये दसवीं में लोग पूजा पाठ हेत हे देख ना माथा लाल रह ना देखो ना एखन कतबो मारबी कुछो करबी तऽ ई बुझे वाला छै ई अखन नशा मे छै नहि करियौ ना दशा लागि गेल हमरा घर परिवार का संगते ठीक नहि छै तऽ 9,000 रुपया देने रहियै सब लऽ लए दशा लगल छै संघर्ष जेहने तू तेहने भै तेहने बहिन तेहने ई बकलेल हा हमर घर के सत्यानाश करके सैनी छोड़ि देलकै आ सबसे संकेनहार ई बुढ़िया छियै नीक लगै छौ ने आब सब घर का? केने छै घर बिलटा के राखि देलकै पिया पिया करना गरी पी कर लियोगे भनैली भनैली माथा की जानमली ई दसवीं के टाइम में तू सब बहुत सब घर में हमरा। दुर्गा वास लै छै ई घर में अशांति फैलल हाँ, छै ई तोरो मन जो हमरो मन के बुझ गेलियै देखियौ ये सब बड़ा बुझि गेलै बड़े नीक छी तू लेबै भैया भैया हम तोरा देश के प्रधानमंत्री बना देबो बनि गेलियै कि पाँच सात टा तब मंत्रिये तोकि देलियै टेंशन नहीं ले नहि लेना छी बिना वोट के एकरा दैली ने नशा तशा गए कि ले भैया ई के चुप कर जाए बुढ़िया भैया अरे ई बुढ़िया तोरा अथी मौसी छियो बैठ मौसी के विदा कर दे ले खो ले ना भाई छो ने खो ले ना दसै मना खो ग मना बैठ गे अरे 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 अगे दा अगे नेमो पानि नहीं आले कनी कलसा बैठबैत हेतै शुभ शुभ के काम हेतै तऽ ए ए अंगना होइ छै हेलहा बड़ हेलहा छी हमरो मन ये एक यण दे दी लेकिन भै छै ममा तऽ लगै छै आइ 12 दिन के पाबनि जतरा जी छोड़ दही ना, छोड़ दही, रुको। दे एकरा नेमो पानि दे मारि खाइया बाजार खसुआ हैं ककरो अंगना मे खेला नहि छै की जनमल मुँह खोला ना। खेला मारि देबै खलाइट के दही ने अरे अरे मुड़ी धोइ दही अगे नहि पिए छौ लाटे रे लाटे नहि पिए छौ ई मुड़ी धोइ रे मुड़ी धो पीतै नहि ई मुँह बा नीक से पिया ने रे, नीक से। सुता ने मुँह बा मुँह बा अरे ने धोन न माथा हमरा की है जतरा दिन लोग मुड़ी धो ने। अंगना भैया हो और एकटा गीत कही तऽ हमको पीना है पीने दो हो गई छै दसमी हैप्पी दसमी सब लड़का हैप्पी तोरा बड़ ताली ताली बड़ ताली दै छी ना हमको हाँ? ओकरा कथी ले मारै छी हमर घर वाला आइन आइन के दैया ई बिलटवा बिलटे न दे तकरा ना। कहलैया 9,000 टका के घरमा घुसका देलही हाँ भैया सूत ना ओए तेरी के ओए हाँ। हाथ टांग टूटते होंकची उठे रे होकची उठै छै अपना मती मे छै ई भैया हाँ बाबू एक तो बाबू मरि गेलो ओए साल मरले से नहीं सुनता छ रे ओकर कमेला के सब दारू पी दू अब हाँ पी ना उठौना लगवा दे जो काल से हाँ भैया ठीक एकरा मन कतबो सनका दियो और अहाँ ओए अखनी आब एकरा खून करला से हेतै मन सन क्या देतै कतबो को बाजबी ने तू सब तऽ ओ अखन समझाबे ने करते हो सौंसे अंगना घर का भभक्या के एकदम से देलकै ई दुर्गंध ना ई शिक्षा छोटे में बच्चा सबके देल जाइ छै ई बुढ़वा जवान भऽ जाइ छै तब नहि देल जाइ छै बुझलियै ने सब अहाँके बिगड़लहा छी आ करतूत हमरा जकाँ जे पढ़ै ए, छियै हम जानै छलियै ना जानै छियै किया ने पढ़ले से हम किए करतियै तऽ घरमे आइए रमा के टोला कर छै भरल दसमी में छोट में नहि ने मना करै छलै तब ने कुछो बुझाइ छै मूर्ख छै बकलेल छै कुछो नहि बुझाइ छै खाली सुन में मर जो न मर जे जो न मर छियै जो न बाजार का दुआरे मर जो न सबटा हमरा गजन सुनबै छै अंगना मे गे माय गे केकरा एकरा खातिर कतबो हम को मरि मारबी जेबै? कतबो को कुछ करबी तऽ नहि समझे वाला छै छोटे से सिखाबऽ पड़थिन ने पढ़ा हमरा जेना पढ़ैली हम कोनो गलत काम करै छियै ए किछो छोटका बेटा छियै दुलारियो उताने चलतै भैया पैसा आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि सादर प्रणाम कतौ पेशाब करबै रे अंगना मे क्या के उठा के दै ने वाला का एहन प्रकार के अगर भरल दशमी में कोनो पर्व त्योहार में अगर एहन प्रकार के ककरो भी परिवार में छै ई बहुत बड़का भारी नहि नीक बात छै तैं अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब बच्चा भविष्य के कर्णधार छियै तैं अपने सब बच्चा सब पर बेसी ध्यान देल जाओ कियाकि बच्चा जब सताबऽ लगै छै माय बापके तऽ फेर आदमीके जे छै से दिमाग काम नहि करैत रहै छै डिप्रेशनमे जाइ छै तैँ अपना अपना बच्चापर ध्यान दियौ नहि तऽ अहिना कलह कचकच रहत आ दुःख भोगबै। धन्यवाद। दारू पीबैत रहू।